सब्सक्राइब करू और ई घंटी जे देखाइया तकरा टिपनाइ नहि बिसरबै। नमस्कार, आब कहब हम छठम दिनक कथा। एहि कथामे अछि पहिले गंगाक कथा, फेर श्री गौरीक जन्म, फेर काम दहन। तऽ आउ सुनू गंगाक कथा। सगर महाराजके दू स्त्री छलखिन, वैदर्भी आ शैव्या। शैव्यासँ असमंजस नामक पुत्र भेलनि। वैदर्भीकेँ सन्तान नहि छलनि। ओ सन्तानक निमित्त महादेवकेँ तपस्या करय लगलीह। 100 वर्षक बाद एकटा लोथ बालक जन्म लेलनि। से देखि वैदर्भी कानय लगलीह। महादेवक स्मरण कयल। महादेव ब्राह्मणक रूप धारण कऽ ओतय अयलाह आ कहलखिन, एहि लोथकेँ 60,000 खण्ड कऽ प्रत्येककेँ एक-एक तौलामे तेल दऽ झाँपि कऽ राखि देलनि। थोड़ेक दिनक बाद 60,000 लोथक खण्ड 60,000 पुत्र सुन्दर आओर बलवान पुत्रक रूपमे प्रकट भऽ गेलनि। सगर महाराजकेँ 99 टा अश्वमेध यज्ञ पूरा कय 100वां यज्ञ करबाक तैयारीमे छलाह, किन्तु इन्द्र नहि चाहैत छलाह जे हुनकर यज्ञ पूर्ण हुअए, कारण 100 गोट अश्वमेध यज्ञ कऽ लेला पर ओ व्यक्ति शतक्रतु इन्द्र भऽ जाइत अछि। तेँ ओ कोनो ने कोनो विघ्न उपस्थित कऽ दैत छलखिन। अश्वमेघक घोड़ा छोड़ल गेल, जकर रखबार राजा सगरक वैह 60,000 पुत्र भेलाह। इन्द्र अपन छल बलसँ घोड़ा लऽ भगलनि। सगरकेँ 60,000 पुत्र इन्द्रकेँ खिहारलखिन। ओ लोकनि घोड़ाकेँ तकबाक हेतु पृथ्वीकेँ कोड़ैत आगू बढ़ल गेलाह। अन्तमे घोड़ाकेँ कपिल मुनिकेँ आश्रममे बान्हल देखलखिन। कपिल मुनि तपस्यामे लीन छलाह। सगरक पुत्र सभ हुनकहि चोर बुझि दौड़ल। मुनिक ध्यान भंग भऽ गेलनि। हुनकर क्रुद्ध दृष्टि 60,000 राजकुमार तत्क्षण जरि कऽ भस्म भऽ गेलाह। राजाक यज्ञ अपूर्ण रहि गेल। सगर महाराज शोकाकुल भए मरि गेलाह। राजकुमार लोकनिक अपमृत्यु छल। हुनका लोकनिक सद्गति उपाय पर विचार करबाक हेतु ज्ञानी लोकनि सभा बैसौलनि। सभा एहि निष्कर्ष पर पहुँचल जे यदि गंगा वैकुण्ठसँ पृथ्वी पर आबथि आ हुनका लोकनिक छाउरकेँ डुबा कऽ पवित्र करथि, तखने राजकुमार लोकनिकेँ सद्गति प्राप्त भऽ सकैत छनि। एहि लेल हुनकर बेमात्रे भाय असमंजस तपस्या करैत-करैत मरि गेलाह। हुनकर बेटा दिलीप सेहो लाख वर्ष धरि तपस्या कयलाक उपरान्त मरि गेलाह। दिलीपक बेटा अंशुमान सेहो तपस्या करैत मुइलाह। तखन हुनकर बेटा भागीरथ तपस्या करय लगलाह। हुनकर तपस्यासँ विष्णु प्रसन्न भए हुनका गंगाकेँ वैकुण्ठसँ मर्त्यलोक अनबाक अनुमति दऽ देलनि। गंगाकेँ एकाएक पृथ्वी पर उतरि गेलासँ पृथ्वी रसातलमे धसि जइतथि। तेँ हेतु महादेव हिमालयक ऊँच चोटी पर चढ़ि हुनका अपन माथ पर उतारि जटामे समेटि लेलनि। हुनकर जटासँ निकललि गंगा हिमालय प्रदेशकेँ दहबैत विदा भेली। जखन जहू ऋषि आश्रम दहाय लागल तऽ ओ गंगाकेँ पीबि गेलाह। ई भागीरथ लेल जटिल समस्या उपस्थित भऽ गेल। ओ साहसी छलाह। ओ मुनिक सेवामे लागि गेलाह। अन्तमे मुनि एहि शर्त पर गंगाकेँ छोड़ल जे गंगा हुनकर बेटी कहाबथि। तहियासँ गंगा जाह्नवी कहाय लगली। ओ गंगा द्वार होइत हरिद्वार अयलीह। भगीरथ हुनका आगू-आगू ओम्हर गेलाह जेम्हर हुनकर पितरक छाउर छलनि। गंगा सभकेँ दहबैत, डुबबैत, भागीरथ पाछू-पाछू चलैत-चलैत अन्तमे ओहि महाविशाल खाधिमे खसलीह जकरा सगरक 60,000 पुत्र अश्वमेघक घोड़ा तकबामे खुनने छलाह। तेँ आब ओ सागर कहबैत अछि। एहि तरहेँ गंगा मर्त्यलोकमे आबि सागरक 60,000 बेटाकेँ सद्गति देल तथा भागीरथक परिश्रमकेँ सफल बनाओल। आब श्री गौरीक जन्म। सतीक मृत्युक बाद महादेवसँ संसारसँ विरक्त भए कोनो निर्जन स्थानमे तपस्यामे लीन भऽ गेलाह। हुनका संसारक कोनो सुधि नहि रहलनि। एहि बीच राक्षस सभक उपद्रव बहुत बढ़ि गेल। एहिमे तारकासुर परम पराक्रमी भेल। ओ तपस्याक बल पर ब्रह्माकेँ प्रसन्न कय वरदान मंगलक जे हम अमर रही। ब्रह्मा कहलनि जे ई असंभव अछि। जे जन्म लेलक तकर मरण अनिवार्य छै। तखन ओ दोसर वरदान मंगलक जे हमर मृत्यु महादेवक औरस पुत्रक हाथे हुए। ब्रह्मा तथास्तु कहि देल। ई वरदान मंगबामे तारकासुर ई उद्देश्य छल जे महादेवके स्त्री निःसंतान मरि गेल छथिन आ महादेव संसारसँ विरक्त भए गेल छथि। हुनका दोसर विवाह कोनो सम्भावना नहि छल, तेँ हेतु हुनक पुत्रक हाथे तारकासुर मरबाक कोनो प्रश्ने नहि छल, अर्थात ओ अमर रहि जायत। तारकासुर देवता लोकनिकेँ स्वर्गसँ भगा देलक आ सबहक राजा बनि गेल। यज्ञ जाप सब बन्द कऽ देलक। मुनि सबकेँ सताबऽ लागल। सुन्दर स्त्री सबकेँ अपहरण करऽ लागल। समस्त संसारमे कोलाहल मचा देलक। ओकर उपरान्त उत्पातसँ तंग आबि कऽ देवता आ ऋषिगण सब ब्रह्माक ओतय उपस्थित भेलाह। ब्रह्मा हुनकर सबहक बात सुनि कऽ कहलखिन, जखन-जखन संसारमे दैत्य दानव सब एहि तरहक उपद्रव मचौलक अछि तखन-तखन आदिशक्ति महामाया दुर्गा अवतार लऽ ओकरा सभक संहार कयने छथिन। अहाँ लोकनि जाहि महासंकटमे छी ताहि उद्धारक लेल हुनके आराधना करू। वएह सतीक रूपमे जन्म लय महादेवसँ विवाह कयने छलीह। ओ पुनः गौरीक रूपमे जन्म लेती आ महादेवसँ हुनक विवाह हेतनि। हुनका जे बेटा हेतनि सएह तारकासुर वध करत। से सुनि देवता ओ ऋषि-मुनि दुर्गाक आराधनामे लागि गेलाह। किछु दिनक बाद हिमालयकेँ एक बेटी भेलनि। ई देखि देवतागणक हर्षसँ फूलक वर्षा केलनि। ओ अत्यन्त गोरि रहथि, तेँ हेतु हुनकर नाम गौरी पड़ल। आब काम दहन। हिमालयक ओतय एक दिन नारद मुनि अयलाह। हिमालय हुनका गौरीकेँ देखा कऽ पुछलखिन जे हिनक विवाह ककरा संग हेतै? नारद मुनि गौरीक हाथ देखि कहलनि जे हिनकर विवाह महादेवक संग हेतनि। से ओहिना नहि हेतनि। महादेव एखन अहींक शिखर पर तपस्या कय रहल छथि। ई नित्य ओतय जाय हुनकर सेवा करथि। तखन ओ प्रसन्न भए हिनकासँ विवाह कऽ लेथिन। गौरी चेष्टगरि भऽ गेली। हिमालय हुनका नित्य दू गोट सखीक संग कऽ महादेवक सेवा करय पठबऽ लगलखिन। देवतागण महादेवक तपस्या भंग कय गौरी दिस हुनकर ध्यान आकृष्ट करयबाक हेतु तपोवनमे कामदेवकेँ पठाओल। कामदेव अपन मित्र बसंत आ स्त्री रतिक संग ओतय पहुँचि गेलाह। बसंतक महिमासँ समस्त वनक गाछ सभ फुला गेल। सुगंधक वन प्रांत गमकि उठल। फूल सभ पर भँवरा मड़राय लागल। गौरी सजि-धजि कऽ बसंती फूलक गहना पहिरि सखीक संग ओहि वनमे पूजा करबाक लेल पहुँचली। गौरी परम सुन्दरी छलीह। ताहि पर ओहि दिनक साज-श्रृंगार आ फूलक सजावटसँ हुनकर अंग-अंगक सौन्दर्य निखरि गेल छलनि। गौरी महादेव लग पहुँचलीह कि कामदेव ठिका कए अपन बाण चलाओल। बाण महादेव लग खसल। महादेव गौरी दिस तकलनि। गौरी महादेवकेँ प्रणाम कए पूजा कयल। कात भए ठाढ़ भऽ गेलीह। गौरीक सुन्दरता देखि महादेव आकर्षित भए गेलाह। आजुक अहाँक शोभा वर्णन के कऽ सकैत अछि? एतबा कहि महादेव गौरीक आँचर दिस हाथ बढ़ौलनि कि महज संकोचवश गौरी कनेक दूर हटि कऽ महादेव दिस टकटकी लगा कऽ देखऽ लगलनि। महादेवकेँ एकाएक ध्यानमे आयल, यदि वैह एना कामातुर भए जेताह तँ आन लोक की करत? ओ एम्हर-ओम्हर ताकय लगलाह। झाड़ीमे नुकायल कामदेवकेँ देखलनि। हुनका बड्ड तामस भेलनि। क्रोधसँ हुनकर त्रिनेत्र खुजि गेलनि। तुरत कामदेव जरि कऽ भस्म भऽ गेलाह। रति अपन स्वामीकेँ भस्म होइत देखि मूर्छित भऽ गेलीह। होश भेलापर ओ करुणा विलाप करय लगलीह। देवता लोकनि रतिक दशा देखि महादेवक ओतय गेलाह आ कहलखिन, एहिमे कामदेवक कोनो दोष नहि छलनि। ई हुनके सभक प्रपंच छल जे महादेव कहुना गौरी दिस आकृष्ट भए हुनकासँ विवाह करथि। तखने तारकासुरसँ हुनका सभक उद्धार भऽ सकैत अछि। महादेव कहुना रतिकेँ स्वामीकेँ जीबाक उपाय कऽ देथुन। महादेव कहलनि, कामदेव मुइलाह नहि, मात्र हुनकर शरीर जरलनि हँ। हुनका एखन ओ शरीर प्राप्त नहि हेतनि। समुद्रमे सम्बर नामक दैत्य अछि। रति ओतय जाय एखन ओकरे संग रहथु। द्वापरमे श्रीकृष्णक बेटा प्रद्युम्न भए जन्म लेताह। जनमिते सम्बर हुनका उठा कए अपन नगर लऽ जेतनि। रतिकेँ ओतहि प्रद्युम्न रूपमे कामदेव भेटथिन। जखन ओ पैघ होयताह तखन खम्भरकेँ मारि ओकर धन सम्पत्ति सहित रतिके द्वारिका लय जेथिन आ रतिसँ विवाह कय सुख विलास करता। ई बात देवता लोकनिकेँ कहि महादेव अन्तर्धान भऽ गेला। रति सम्बर ओतय आश्रय लेबाक हेतु विदा भऽ गेलीह। कामदेवसँ पुनर्मिलनके प्रतीक्षा करय लगलीह। कथा समाप्त भेल। आब सातम दिनक कथा कहब। धन्यवाद।